गरीब बना देलक से नहि जाय। केकरो कोठिए कोठिए चाउर आ केकरो खाइयो पर आफत। बुझाक तऽ दिन खाइ छी तऽ राति लए सोचै छी, राति खाइ छी तऽ दिन लए सोचै छी। कते निहोरा कऽ कऽ राशन वाला से राशन लऽ के एलहुँ। ये आबि गेलहुँ। धरो। देलखुन हँ दोकान वाला राशन? हाँ, धरू ना। अब की कहलक? कहने तोहर पैसा रह दिया। ये पैसा दऽ तऽ कहलक, ओ तऽ देबे नहि करै छै, लेकिन तैयो पैर दाढ़ी पकड़लहुँ, हाथ जोड़लहुँ, निहोरा करैत करैत तकर बाद देलक हन राशन। आब की कहै छी, हमरा की कहै छी, केना केना कऽ के तऽ हम आनि देलहुँ राशन। हाथ पैर जोड़ के तऽ एक दिन लऽ लेबै, लेकिन दूसरा दिन जे जेबै तऽ देथुन तब कतऽसँ की करबै? केना के घर परिवार चलत? नहि अहाँके कोनो काम काज लगैए, ने कुछो। कते दिन तक एना चलतै? भूखले तऽ नहि रहबै। अरे चिंता किया करै छी? जब भगवान जन्म देने छथुन तऽ कोनो ने कोनो रास्ता जरूर देखेथिन। आ वो नहीं तो होली आवे वाला है, अब होली में की हेतै नहीं हेतै से नहीं जाए। कथी होली या कथी दिवाली? जब खाइ पर में आफत है तऽ कथी होली या कथी दिवाली, कथी पावन? सब तऽ हुनके लेल छै जिनका पास पैसा छै। अपना के लेल कोन पावन आँय? होलियो पाबनि में लोग मीट मच्छी बनबै है, आराम से खाय पिए है, खुशी रहे है, रंग अबीर खेललक। लेकिन अपना सब कथी लऽ कऽ की करबै? कते मुश्किल से तऽ राशन उठा के लऽ ली हन, आ ओहो कए दिन चलत? 4 दिन। ओहिके बाद की करबै? तो होली पाबनि कहै छी। घबराउ नहीं अहाँ, घबराउ नहीं। अरे कोनो न कोनो रास्ता निकलते आ जरूरे होली अपनो सब मनेबै। इंजीनियर साहब। हाँ जी, बोलिए। देखिए, काम में आप जो है बहुत लेट कर रहे हैं, बहुत लेट कर रहे हैं। अरे ऐसा आप जो है मकान का डिजाइन बनाइए, ऐसा डिजाइन बनाइए कि गांव में जो ऐसा मकान किसी के पास ना हो। अरे सर, आप कैसे बातें करते हैं? हम देख रहे हैं इतना बढ़िया स्ट्रक्चर डाले हैं कि ऐसा स्ट्रक्चर कहीं पे भी नहीं डाले हैं, कहीं पे भी नहीं। तो ये पिलर जो उठाए हैं ना, ये पिलर इसमें हम बीम डाल के इसमें ज्वाइंट करेंगे। ठीक है ना? इधर आइए, इधर आइए। और ये जो देख रहे हैं, ये क्या है? ये क्या है? झोपड़ी माल वही बांधते हैं का? अरे ये दियाद का घर है, उधर काहे चले जाते हैं आप? हैं? आपको करना है तो यही सीमा से इधर की। बस बात ही खत्म हो गया। अरे बात ही खत्म हो गया। इसको चीरते हुए, बिल्कुल हम चीरते हुए यहाँ पर सीढ़ी डालेंगे और केना ने हल्ला अहाँ करि रहल छी से झगड़े लगा देबै। ई घर भेलै हिनकर काका के बेटा के छियै। अब सुनिए, हम इसीलिए कह रहे हैं कि मान लीजिए यहाँ पे जो कैमरा लगेगा, इधर कैमरा लगेगा, यहाँ पर कैमरा लगेगा, है ना? और आप दोनों बराबर सेल्फी खिंचाएंगे तो शो खराब कर देगा ना। तो इधर चलिए ना, बीच में आपको मना करते, उधर नहीं जाना है आपको। इंजीनियर साहब सही कहि रहल छथिन। अहाँके दिमागमे बात नहि घुसैया? आँय, एहन बुद्धि लगाउ जे साँपो मरि जाय, लाठियो नहि टूटे। कहे की मतलब? कहैके मतलब ई भेल जे देखै छियै, राति खाइ छै तऽ दिन लए झखै छै, दिन खाइ छै तऽ राति लए झखै छै। ओकरा पास की आइ रुपैआ छै? आँय, ताहि दुआरे किछु पैसाके लोभ दऽ कऽ जे छै से ओकरा दिमागमे जालमे फँसाउ आ बुद्धि लगाउ। ठीक छै। जे बस ओ झोपड़ी छोड़ि कऽ चलि जाय अलग। हम अखने आ बात तकर बाद जे छै से झोपड़ी आ ओहिठमा सीढ़ी बनतै। एगो बात, ओ अपन जे चौरीमे छै 20 बीघा वाला खेत, ओहिमे से 2 धूर ओकरा 5 धूर दऽ देबै। ओतऽ जाकऽ जे छै से झोपड़ी अपन बना कऽ रहतै। आ एतऽ जे झोपड़ी बना कऽ रहत तऽ एतऽ जे अपना मकानके शो खराब भऽ जायत ने। सही बात कहि रहल है, सही बात कहि रहल है। हम अखने बात करै छियै। बात करू। असीरा। इंजीनियर साहब, अहाँ घबराउ नहि और एहि फाइलके बंद करू। आ बात रहि गेलै झोपड़ीके, तऽ झोपड़ीके लेल हमरा जते पैसा खर्चा करऽ पड़े आ जे छल बल करऽ पड़े, लेकिन ओहि झोपड़ीके जे छै से तोड़ि कऽ रहबै, तोड़ि कऽ। ए चुनालाल। यै देखियौ, कोइ बाहर आवाज मारैया। ओ भैया, तू कुर्सी ला तऽ, कुर्सी ला, भैया एलखिन। भैया एलखुन? हाँ, पैसा भैया, पैसा। की बात भैया? चुनालाल। हाँ। एकटा बहुत बड़ा समस्या छलै तोरा कहे के। समस्या? हाँ। की समस्या भैया? तू तो जानै छी कि हम घर के काम स्टार्ट केलिए हन। आ एहन मकान बनै लए जा रहलै हन, एहन मकान बनै लए जा रहलै हन, ओहन मकान गाँवमे कतहु नहि हेतै। और बढ़िया ना भैया, और बढ़िया ना। जते भाई भैयारी तरक्की करा, दर दिया तरक्की करा, तेते बढ़िया, तेते खुशी के बात। आ ओहो में कोनो छोट मोट इंजीनियर नहीं, नामी गामी इंजीनियर के लिए काम दिलियन पूरा। जे एहन जे है अहाँ डिजाइन के घर मकान बनाओ कि देखे देखाए वाला हो। नहीं भैया, बढ़िया काम करे छ, बढ़िया काम कर। हाँ, तू तरक्की करबा। बुझली? बाजा ना, बाजा ना, की बात? हम कहलियो ई जे घर छौ तोहर, हाँ, एतऽ से तू हटा ले। हटा लिए? एतऽ से घर हटा लिए? आखिर भैया की बाजि रहल छथिन? हाँ, सही बात बाजि रहल छी। भैया, ई की तू बात बाजि रहल छ? अगर हम एतऽ से घर हटा दै छियै तऽ आखिर हम दुनू प्राणी रहबै तऽ रहबै कतऽ? ए तोरा हिस्सा में जे 10 धूर जमीन हो ना, हैं? तऽ एहि के बदला में अपन चौरी वाला में तोरा जे है 10 के बदला हम 20 धूर दऽ रहलियौ हन, ओतऽ जाके तू धूर पानी रहि ले आ ई जगह छोड़ि दी। हमरा मकान में ई दिक्कत कऽ रहल हन ई मकान, बुझली? भैया, तू केहन बात कहै छ? आँय, चौरी में जाके हम दुनू प्राणी जे रहब, एक तऽ कोनो फसल नहि होइ है चौरी में, बाढ़ि आबै है सबटा फसल के दहला दे, आ हम दुनू प्राणी उ जंगल झाड़ में रहब, ई नीक लागै है तोरा? शोभा देता तोरा? देख सुन लाला, हम सब दिन तोरा अपन मनलियो हन, तू हमर भाय छै, अखनो कम से कम विचार के तू बात कर। ई मकान तू छोड़ दे तऽ ऐसे एहि जगह जगह पर से हटि जो, आ चौरी वाला में तोरा 20 धूर जमीन जाइ छै, ओतऽ नीक जगह तू मंगा मकान बना ले आ ओतऽ तू नहीं रह। भैया, ई गलत बात छै हिनकर। ई घर बनाबै छथिन, नीक बात छै, खुशी के बात छै कि 5 तल्ला मकान बनाबथिन, इंजीनियर बड़का काम कर रहल छै, हिनका मुबारक है। लेकिन हम जे ई घर छोड़ कऽ कतहु नहि जेबै, अपन दादा पुरखा के जमीन छोड़ कऽ कतहु नहि जेबै, ओहो चौर में दुनू प्राणी हम रहबै, ई कखनो नहि भऽ सकैया, नहि जेबै हम। कनिया, अहाँ से हम मुँह नहि लगबै छी, बुझलहुँ कि नहि? जहाँ दूटा मर्द बतियाइत रहै तऽ बीच में महिला के नहि बजबाक चाही। किया नहि बजबाक चाही? तो वो सही बाजि दै है। हिनकर ई बात गलत छै, अगर सामने वाला गलत रहे तऽ महिला के आवाज उठाबऽ पड़े है, बुझलखिन ना? ए ई जे समझाई, चाहै छथिन, समझाई अपन कनिया के तू। ई जे समझाई। चाहै भैया, हे, छथिन। क्षमा कऽ दे हमरा, ई घर हम खाली कऽ के नहि जा सकै छी हम कतहु, किया तऽ ई हमर दादा पुरखा के अर्जल यऽ, एहिके हम केना खाली कऽ के हम कतहु चलि जाउ? आँय, ताहि दुआरे भैया जा सकै छह तू ओतऽ से। चुना लाला, अखनो जे तोरा मौका दऽ रहल छियौ, अखनो विचार के हमरा बात क्लियर कर। हमरा सबके कुछ सोचे विचारे के नहीं है, हमरा आरके ई जमीन केकरो नहीं दै के यऽ, ताहि दुआरे चलि जाथिन एतऽ सँ, चलि जाथुन। हमरा झोपड़िए यऽ तऽ बहुत बड़का यऽ, हम इएह में हम दुनू प्राणी गुजर बस्ती कऽ लेब। नून रोटी खायब लेकिन अपना घर में रहब। हाँ। टूटलिए मरिया किया नहीं है, केकरो से मांगे नहीं जाय तू ई छी। जगह नहीं देबही? नहीं भैया नहीं, हाथ आँय? जोड़ै छी, हाथ जोड़ै छी, तू चलि जा एतऽ से, हम नहीं दऽ सकै छी ई जगह। तऽ ठीक छै, नहीं देबही तऽ तू रह एहि जमीन पर, लेकिन एकटा बात तू ध्यान राख, हमरा से जे है भाता सागी और जे छलौ रिलेशन जुड़ल ओ सब खत्म भऽ गेलौ। कोई बात नहीं भैया। बुझले कि नहीं बुझले? कोई बात नहीं, नहीं रिलेशन जोड़ब तऽ हमरा ओहि लए कोनो गम नहीं यऽ। लेकिन जा। जमीन कखनो नहीं दऽ सकै छी हिनका। हाँ। तऽ ठीक है, नहीं देब तऽ नहीं दिया, लेकिन ई दुश्मनी जे है अहाँ के बहुत बड़ा महंगा पड़त दुनू प्राणी के, बात के दिमाग में जा भैया जा, एहि हमर जानो चलि जेतै ने तऽ ई जगह हम छोड़ि के हम कतहु नहि जा सकै छियै, कतहु नहि जा सकै छियै। देखलियै, हम तऽ कहै छलियै भैया एलखिन अपना आरके मदद करला, कते नीक नीक वचन बजै छलै हँ कि एना भाई ओना, लेकिन ई तऽ आयल छलखुन अपना मतलब से, अपना मतलब से आयल छलखुन हँ जमीन हथियाबै ला, बुझियौ तऽ। खैर ई सब बात छोड़ू, नहीं देवाली छियै। अरे। कहली हन अब तो होली के 3 दिन रहले, परसुए तो होली है ना, आइए। हाँ। तब होली के तैयारी करू, होली नीक जकाँ खेलबे और सबके देखा के खेलबे, गरीब छी तै से की है, हक है होली खेलक के, सब पाबनि तिहार मनावे के। अरे मनेबै कोना नहि, एहि बेर बढ़िया जकाँ होली मनतै, अहाँ चिंता किया करै छी? अरे तीसिया के तेलवा से दूरबा बनलियै हे, दूरबा बनलियै हे, महीनवा रहै फागुन के। तीसिया के तेलवा से दूरबा बनलियै हे, दूरबा बनलियै हे, महीनवा रहै फागुन के। हाय हाय, दूरबा के लैला बोलो सियापति रामचंद्र की जय। भैया थै थै कऽ देलही रे मनसुखा। आओ भैया। की चुलबा की बात? कलिया कनी नशा उतरि गेलै, कनी आर दन। अरे रे तू सब जते दारू पीबे तते हम पिएबौ, बुझली कि नहीं? लेकिन एकटा काज करऽ पड़तौ। तकर बाद अरे भैया तू कहबा तऽ तोरा लिए हम जानो दे के लिए तैयार छी। काज की छै रे? एकदम? हाँ एकदम। चल एकटा बात सुन ले मनसुखा, ओ सुन देख, एकटा काज छै। हाँ। जे काम तू कऽ देबही ओहि के बदला में दारुओ देबौ, बुझली, आ पाइयो देबौ। पाइयो देबा? लेकिन काम हो जाके चाही। पाइयो देबा, दारुओ देबा? हाँ। लेकिन भैया ऐसन की काज है? रे तोरा जे कहबो से हम काज करे के है, बुझली। तू बैठ के तो देखा। तू जे कहलही जे तोरा खातिर हम जानो दऽ देबऽ। हाँ। जान दिए के नहीं, जान केकरो लिए के है। जान लिए के है? हाँ। ई की बाजि रहल छै भैया? सही बात बाजि रहलियो, सही बात बाजि रहलियो हन। केकरा जान लिए के? काफी दिन से जे हम चूना लाल के कहि रहल छी जे हम एकटा सुंदर मकान बना रहली हन, आ हमरा घर के बगल में एकटा टुटरिया ओकर टूटलका झोपड़ी छै, ओकरा बार बार कहै छै कि एतऽ से हटा ले, आ ओहि के बदला में तोरा जे हम चौर वाला जमीन दऽ रहलियो हन 20 धूर, हाँ। ओहिमे जाके तू घर बान्हि ले, लेकिन ओ नहि जा रहल हन। ताहि दुआरे एहि दारू के बोतल में जहर घोरि देने छियै। जहर? हाँ, ई दारू तू सब नहि पीहे, जहर घोरने छियै। आ आइ खाय पिए के दिन है, होली के दिन छै, तू दोस्ती यारी के नाते जे इएह तू दारू ओकरा दारू पिया दी। भैया। बुझली? भैया हम बाल बच्चा आदमी छी भैया, अगर हम पकड़ा जेबै भैया जेल चलि जेबै भैया। रे तू बता भऽ गेलै हन ऐं होली में जे है अगर ओ मरियो जाइ छै ने तऽ लोक कहतै कि जे जहरीला जे शराब पी के तें दुआरे मरि गेलै, ओहिसँ तूहूँ बचि जेबै आ हमहूँ बचि जेबै। हाँ, से तऽ बात ठीक छै भैया, कहै छै तऽ। आ ओनाहितो होलीमे सात कोनो माफे रहै है, तू टेंशन नहि ले, आगाँ की हेतै ओहि बातके हम झेल लेबै। दारू पकड़, दारू पकड़, आ ओकरा जे है बढ़िआँ जकाँ जे चुचकारि कऽ लै है आ एकांती में दुनू आदमी जाके पिया दी है, आ पिए के बाद चट से ओतऽ से घसकि जइहा। ठीक छै भैया। ठीक है? ठीक छै। चल किछु पैसा लऽ ले तू सब, खाले थोड़े पैसा तू राख, थोड़े पाइ तू राख, चल काम भैया। लेकिन भऽ जायके चाही। होली है। हैप्पी होली हमर सैया जी। हैप्पी होली, होली मुबारक हो। अहूँ के। कितके बढ़िया लग रहा है आय होली, कितने नीक लग रहा है, दुनू प्राणी मिलकर रंग खेल रहल छी से। सही कहलियै अहाँ, कतेक नीक लागि रहल है कि दुनू प्राणी एतेक खुश भऽ कऽ होली खेल रहल छी। पेट में की खेने छी नहि खेने छी से तऽ कोई नहीं देखते, लेकिन अपना दुनू प्राणी खुश रहबै उ सब लोग देखते, हमेशा बड देखते, खुश हमेशा रहबै। एनाहिते खुश रहबै। होली और हर साल है। होली हम एनाहिते खेलबै अहाँ चोरे, हर साल। सही बात। दुनू प्राणी सब दिन एनाहिते होली खेलबै। अरे दुनू प्राणी नहीं, अब तीन तीन प्राणी। दूर जाओ, से केना? कहू किया कहलू तीन तीन प्राणी? नहीं। नहीं कहू, अच्छा लाज लग गेलै। ओए, ओए। एक नंबर अच्छा लग रहा है, जा। ओए हे, की दो होली मुबारक हो, होली मुबारक हो। भौजी ठीक छियै? हाँ, ये ये बच्चे रंग लाओ, ये रंग लाओ। अहाँ सब ठीक छी ना? बस अहें सबके प्यार दुलार रहते किया ने खुशी खुशी रहबे की। चिल्लाय। हाँ, होली मुबारक हो। होली मुबारक हो। आहा, चुना लाल। हाँ। कहलियै भौजी के रंग दऽ सकै छियै? अरे खेल खेल ले कनवा खेलिए। अच्छा ठीक ठीक ठीक। अच्छा भौजी के पैरे पर दै छी, चलो। कहली हन हाँ। अहाँके दोस्त और आबि गेल, अहाँ होली खेलू मन से, हमहूँ कनी होली खेल के आबै छी की सखी सहेली सब से। जाओ ना जाओ ना। हाँ। लिया अबीर लिया, अहाँ जाओ। हमहूँ दियादनी और जरे होली खेल के आबै छी। ठीक है, हम खेलू अपन। जा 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 जा। भैर फागुन बुरा बादे भैया देख ऐसे में नसायल छियो, भरि रास्ता बुझी गीत गाते गाते कंठ बनि गेल छो। अरे दोस्त, जब हमारा दरवाजा पर एले हन तो किछ भोजन कर लेना। ए जा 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 जा, भोजन अरे के तो मीट होबे। मांस माछ तो नहीं है मिलतो हमरा घर में, से किया? चाहे सादा सादी खाना बनल हो उहा कुछ खा लेते तो ठीक रहते। जा ए, होली के दिन में तोरा घर में मीट मछली नहीं छो? हाँ दोस्त, किया तो किछ स्थिति खराब छै ताहि के कारण हमरा घर में मीट मांस के नहीं व्यवस्था भेलै, बुझलियै? अच्छा, पैसा छोड़, कौड़ी छोड़। नहीं छल ताहि के अच्छा होए, कोई बात नहीं होए, उ सब बात छोड़। अच्छा दोस्त। हाँ दोस्त। आ कलिए तोरा लेगा सरप्राइज। सरप्राइज? आई आई विपुल। अरे तभी तो हम पी लेबै एक दू पैक। बात उ बात नहीं छै, दे, एक दू पैक नहीं तोरे खातिर। देखी जे दिन हमर बेटा भेलो हाँ। छठियार के दिन तो तोरा नहीं खुआ पिया पे लियो। से तो नहीं। आइ होली के समय जे तो हम कहलिए जाइ छियै चुनालाल लगन अपना दिल खोल के चुनालाल के पिया। उतना हम 3 गो गिलास हे, जा जा 3 गो। की देखी भेलो, की भेलो? जा ज्यादा ओवरलोड भऽ जेबै तऽ भौजी तमसा जेतै, जानते छी केहन घर में जते लिमिट में रहबै। सब भाई अपना अपना परिवार से डरैत रहे सब। हम चाहै छी हम तेहा तिल तोरे लिए आनलियै हन। बढ़िया के ले चखना लऽ लै छियै तऽ। लऽ ले लऽ ले। अच्छा छोड़ चखना के छोड़ हटा, अरे बिन चखने के मारि दै छै ऊपरे से। पी ले पी ले पी ले, आइए तोहर अंतिम होली हो, पी ले जितने मन हुक्म पी ले। दो। हाँ ए नशा लग रहा है, नशा लग रहा है। हाँ हाँ बुझा छे बुझा छे नशा लग रहा है। से बात नहीं। आ केना लोन दारू लगलो ना? हैं? ठीक है कि नहीं? अरे नंबर 1 है बंगाल के आले। पी पी भर बन पी तब जाब होली खेले। अच्छा दोस्त कल अच्छा तू भर बन पी ले, पी के रह हम आबै छियो रंग खेल के, कन भौजी के लगा के आबै छियो आसपास के भौजी के, ठीक छै? हम आबै छियो तुरंत। हाँ खेल। ई की भऽ रहल है? बाप रे गंदा, ई की भऽ रहल है? चक्कर दे लगल पूरा माथा में। बाप रे सबसे होली खेल लेली, बाप रे बाप। सबसे होली। ये की भऽ रहल है? ये की होया यहाँ के? ये के मैं के ना क्यों करे छियै? दारू पीने है, दारू पी लिया ये ये केना बना मंगरे छियै के मैं के ये जनल लग रहे सब किछु नचि रहल है। नचि रहल ये और कपार में केना गुड़िया रहल ये। के मैं के मैं हिनका अगर नशो लगै छल तऽ सुति रहल छलै, एना किया भऽ रहल है? गला के किया एना भऽ रहल है? गला के गैस नहि जाय। गला घेर रहल ये। भगवान की भऽ रहल है? चूल्हा बुआ सब आयल छलै, कुछो पिया तऽ नहि देलकै। आ कथी पियलकै ये जेना भऽ रहल है? कथी पियलकै? ये हे दारू, हे दारू, हे दारू पी कहियो ना, पी कहियो ना, केना भऽ रहल है भगवान? ये भगवान की कह रहल पूछे छी चुल्हाई बुआ से हम हमर घर वाला के आखिर की पिया देलकै की पिया देलकै या हे भगवान चुल्हाई बुआ ये ये हमर घर वाला के की पिया देलिया की पिया देलिया हमर घर वाला के जे हमर घर वाला खरछर पटा रहल नीचा में छटपटा रहल की पिया छै? देलिया के बुआ खाली बाजू ना की पिया देलिया हमर घर वाला के भौजी हमरा कुछ पता है ना हम ना की जानी बुआ देखो अहाँ सब छलिए हम जखन ओने से गेल छलिए हमर घर वाला तो बिल्कुल ठीक छल हन हम जखन हम वापस एलिए अहाँ सब नहीं छलिए हमर घर वाला अंधरा रहल या ओ होश में नहीं छथिन भौजी अहाँ स्थिर रहो भौजी कहीं नशा उशा ले गेल हो तो कोई बात नहीं अचार उचार खिया नहीं नहीं हमर घर वाला के नशा लगे छले तो जाके बड़ से बड़ सुइत रहे छलखिन हन एना कहियो नहीं करे छले हन बुआ बुआ जल्दी बताओ ना हमर घर वाला के की पिया देलिए भौजी हम कुछ नहीं पियलिए भौजी बात के विश्वास किया नहीं करै देखो छी हम भरि दिन हुनका पासे छियै आ भरि दिन में खाली अहाँ और ओकरा पास गेलियै या तऽ अहाँ के अलावा के कथी देते हुनका देखो चुल्हाई बुआ हम प्यार से पूछ रहल छी बता दिया नहीं तो आगे हम कदम उठेबै जेबै पुलिस स्टेशन हम पुलिस के कहबै अरे बा, पुलिस लगे नहीं भौजी भौजी जल्दी बता दिया हमरा कि हमर घर लगे साथ की केली जल्दी बताओ ना यार हमर घर लगे जान चल जात भौजी भौजी हमरा माफ कर दे भौजी माफ कर दिया भौजी हमरा से गलती भऽ गेलै भौजी हम पापी आदमी छी भौजी गलती भऽ गेल भौजी गलती भऽ गेलै आखिर की गलती केलिए भौजी हम चुना लाल के उ दारू पिया देलियन ओहिमे जहर मिलल छलै हे भगवान दारू में जहर मिला के हमर घर वाला के पिया देलिया ये मर गए ई बुआ यहाँ की केली आ किया केली हमरा घर वाला से आगे कोई दुश्मनी नहीं नहीं भौजी हाँ हम नहीं केलियन हम नहीं नहीं केलियन केले तो क्या केले यार कौन चीज के कुछ लिया हमर घर वाला से यहाँ भौजी हम नहीं केलियन कहिया के दुश्मनी से नहीं भौजी हम नहीं केलियन के केल के कहू ना यहाँ के दिया दी जे ढोरबा है दिया के जा ढोरबा भैया वह वह हमरा कल के पियावे ला हम पिया देली भौजी हे भगवान वो हमरा कहै छल जे कोन जमीनी विवाद के खातिर बोले नहीं दे हटि रहल छै वएह खातिर तू कल के तू पिया दी यानी कि जमीन के कुना के खातिर हमर घर वाला के दारू में जहर मिला के पिया देलकै हाँ भौजी नहीं छोड़बे हम नहीं छोड़बे भौजी भौजी अहाँ लेट नहीं करो भौजी हम तो कहै छी चूड़ा लाल के ला जाओ जल्दी हॉस्पिटल भौजी लेट नहीं करो भौजी ओहिसँ पहिले हम ओहि हरामी सबके नहीं छोड़बै शैतान सबके नहीं हम छोड़बै नहीं छोड़बै हमर घर वाला के मारे के किया केलकै ओ कतऽ गेलै कतऽ गेलै अहाँ घबराउ नहि अहाँ घबराउ नहि अहाँके कुछ नहीं होतै अहाँके कुछ नहीं होतै अहाँके कुछ नहीं होतै अहाँके हम कुछो नहीं होय देबै अहाँ हमरा छोड़ के कतौ नहि जा सकै छी लेकिन सबसँ पहिले ओ शैतान सबके हम छोड़बै नहि कतऽ गेलखिन दीदी भैया की भेल ये कथी लए चिल्लाइत की रहियै? केलखिन ई घर वाला हमरा घर वाला के साथ किया हमर घर वाला के जान लेलखिन किया जान लेलखिन अहाँ होली में पायली हो ऐ, ना बोलाइल अहाँके घर वाला कथी साथे भेल? जे छै से कथी ससुर भैंसुर सब बिसर जेबै सब ससुर भैंसुर बिसर जेबै हम हमर घर वाला के जहर किया पियलखिन देखो समझाई किया पियलखिन अहाँ पागल भऽ गेलहुँ ये अहाँ ओहि दिना जे छै से कहलियै कि जे नहि तऽ ओहि दिन सारा भाती बन पागल हम नहि भेलियै हम पागल हिनकर घर वाला भऽ गेलै मर हमर घर वाला लग गेल रहे जब होली खेले ला अहाँके अंगना टपबो करै छी हम सब जे इंसान के इस्तेमाल केला वएह हिनकर नाम कहल गया वएह हिनकर नाम कहल गए के चुल्हाई बुआ के चुल्हाई बुआ के कहि कऽ ओकरा से जहर हमर घर वाला के पियल गया ये। ताहि दुआरे ऐ है बात के हम नहीं छोड़बै नहीं छोड़बै हम बात के हम नहीं छोड़बै पागल किया छै हमर ने। घर वाला के मारलखिन किया मार चाहै छथिन ओ दोसर जमीन के कारण चलू यहाँ घर में दोसर जमीन कतऽ जाइ छथिन निकल ना हाय पागल हो गेलियै जा दिमाग अथी केने छथिन हम पागल नहीं भेली पागल हिनकर घर वाला है हमर घर वाला हम कुछ नहीं होय देबै हिनका कुछ नहीं होय देबै यार ये उठो ना यार यार हे भगवान यार यार आप बाजे किया नहीं जी है ये बोलो ना ये कुछ तो बोलो बाजू ना क्यों गई है देखो हमरा साथे मजाक नहीं कर सकै छै मजाक नहीं कर सकै छै कत दुनू नीक सब ना दुनू पुरानी होली खेले चलिए कते नीक सब अहाँ हमरा छोड़ के नहीं जा सकै छी हमर बात किया नहीं बुझै छै नहीं जा सकै छी नमस्कार प्रणाम दर्शक बंधु केहन लागल अपने के कहानी जरूर कमेंट के माध्यम से बतायब देख लेलिए कुन्ना कते खराब चीज होइ छै कहिया के कुन्ना होली में आबि कऽ निकाललकै और शराब में जहरीला चीज मिला देलकै शराब में जहर मिला देलकै ताकि शराब पीलासँ एकर मृत्यु भऽ जाय। ताहि दुआरे दर्शक बंधु कहै छी जे अपन हितैषी किया नहि रहए, हित किया नहि रहए, लेकिन दारू शराब अहाँके पियाबैए तऽ नहि पियल करू, किएकि नहि जानि ओ कहियाके कोना कहिया होलीमे लै लए आयल हन। ताहि दुआरे अपने सब होली खूब धूमधामसँ मनाउ, लेकिन सतर्क रहैके जरूरत छै, किएकि होली एहन पाबनि छै जाहि समयमे लोक कहियाके कोना कहिया निकालि लै छै, कहियाके बहुत आदमी तऽ दुश्मनी खतम कऽ दै छै आओर दोस्ती कऽ लै छै, आओर बहुत आदमी दोस्तीके छोड़ि कऽ पुरानासँ पुराना दुश्मनीके भी उखाड़ि दै छै आओर एनाहिते बदला लऽ लै छै। ताहि दुआरे होलीमे सतर्क रहैके जरूरत यऽ। सब आदमी खूब धूमधामसँ होली मनाउ। इएहके साथ हैप्पी होली।